लाइक शेयर सब्सक्राइब और बेल आइकन घंटी के दबेबेटा करबै। कतऽ जाइ छी अहाँ? नहि बुझलियै, हमरा जाय पड़तै, कनि ऑफिसके काम छलै, ताहि दुआरे जेबै हम, चलि एबै। अहाँ चलि जाइ छी एको दिनमे घरमे नीक लगै छै असगरे? यहाँके ये मन नहि लगैए। ओ छोड़ा कतऽ रहैए? छोड़ा नहि रहैए यहाँ लग, एहिठिना नहि रहै छै। अङ्गना घरमे छोड़ा छै, बाबू छै, तऽ वएह छै कि जर जन जाइत महिला ननैद तनैद नहि यऽ, ताहि दुआरे ने। बौआ देखै छियै, एको बेर अङ्गनामे रहैए? केहन गोरा अङ्गनामे कहै छै ने, मते पूछू टन डरी जे थोड़ा फुर्सत होइ छै जो अङ्गनामे रहतै। कतऽ गेल छै से? हमरा अङ्गनामे कोनो ननैद हो जाइ, ननैद छै से कोनो बात करबै, बैसल रहबै, नीक लगतै अङ्गना घरमे? भूत प्रेत जकाँ असगरे बैसल रहै छै। गेल छै ओ? अहाँके बाबू जे रहैए ने हर समय, ओकरा तऽ बाबू भगवानके भक्तिमे एते ढुकि गेल छै, एते ढुकि गेल छै, एक भोर भनसा करै छी, खाइत खाइत 12 बजै खाना छै। नहि खेलहुँ। जाउ बाबू, अहाँ नहि खाइ छी खाना तऽ हम खेबे नहि करै छी। अहाँ खा लै छी, बाबू खेतै तहन हम खाना खेबै। बाबू खेलक। अखनी तक हम भूखले छी बाबू खातिर। नहि खेलकै से? नहि खाना छै बाबू, पूजा पाठ करै मे जे रहैया हर कतऽ गेल छै, कतऽ अखनी? पूजा करै छी, मतलब पूजा करैया। बाबू नहि सकबै अहाँके बाबू हम। अच्छा लिअ, हम कहै छी। अते को पूजा करतै? 3-3 घंटा पूजा होइ छै, 7 बजे बैठले पूजा। सरिया के ओ भगवान के पकड़ि लेलकै, सब चीज तऽ छूटि गेलै, सरिया के पकड़ि लेलकै। रौद हम कहै छी। जान। बाबू। भूख लगल छै, ओकरा कहबै कनि टाइम से खेतै ने, हमहूँ खेबै। आ बाबू नहि खेतै तऽ केना खा लेबै हम? तते पुजारी भए गेल छै बाबू गो। ओम जय गणपति बाबा, प्रभु जय गणपति बाबू गो। बाबा। गो बाबू। दसना के दुख देख कह देतै। कर हम पे कुछ दया। बाबू। ओम गणपति बाबा जय हो। गणेश भगवान किया भेल? राखिए, धन संपत्ति का बाप लगा दिया। जय हो गणपति बाबा। बोलो ना। अरे तोरा रुकैया ना किया धामा जो है रो उठावा लगे की। तोरा पूजा हैं? पाठ के हम- है दिया तो हम अपने न छोड़ देतिए। बाबू, एकटा गप कहबो, जान अनुसार काम कर। बूढ़ भए गेली तू, अखनी 11 बजे छै, 11 बजे तक ये भूखले रहबी तऽ जीबी कते दिन तू? हमरा जिए के नहीं रहले, सब सहनता सब चीज पूरा केलकै तऽ हम पूजा नहि करबै? हमरा भूख नहि लगै छै। पूजा कर, तोरा कोई रोकै छौ? पूजा कर, सिस्टम में कर न। 10 मिनट के बदला 15 मिनट कए ले, आधा घंटा कए ले। ई धरै छी तऽ 3-3 आब घंटा। सिस्टम की रहलै? केहन बढ़िया गणेश भगवान छै। नीचा मे पूजा करबै के तऽ की करबै? नीचा में बैठ के पूजे ना, कुर्सी में बैठ के पूजा करै छी। कतऽ बैठल छै गणपति बाबा आँय? ऊपर। ओकरा चरण मे देखी तऽ हमर मस्तक छै कि नहि छै? नहि तऽ जते फोटो रहतै देवी देवता के, कतऽ कतऽ तू पूजा ढारने फिरबी से कह। मैं जतऽ जतऽ रहतै ततऽ ततऽ पहुँचबै। बाप रे, नवमियो दसमी में लोग नवम पूजा या दसम जतरा करै छै आ तू तऽ कते पूजा करै छी बाबू, हमरा थाहे नहि। कहियो आँखि देखती ई सब ए धन हेतौ कहियो जब ओकरे सेवा कर सेवा करैत करैत मे ई सब। एगो पूजा पाठ सब करै छी, बुझली ने? आ जे नहियो करै छै, दै वाला रहै छै ने दया, तऽ कहै छै देने। ई कथ ई कथी कथी ठोकै छी केबाड़मे? कहीं पूजा पाठ भी केलकै? ककरा करबै? ई भगवान छै एहिमे। हैं? ओ छोड़ा के नहि कह सकै छी कतऽ गेल छौ 2 दिन से। कतऽ गेल छै? तू ही कहै छलही साटामे गेलै है। साटामे तऽ एके दिन के रहै, तऽ काल्हि चलि आना चाही ने, अखनी तक नहि गेल छौ। तू जो पहिले खोग। हमे जाइ छियै, आब भए गेलै पूजा का। हे गणेश भगवान, एक रति धकिया धिया पुता। हम ई तऽ खूब देखै साफे खतम ओ छै। खूब देखै छै हमरा, हमरा लग नहि। अरे हमरा कह जे ओ सुनतै तबे बुझबिही तू, तोरा कहला से हेतै? हद सँ ऊपर करै छी लेकिन बाबू तू। आधो घंटा देह पूजा तोहर नहि केलियै। देह तोहर स्थिर नहि रहै छौ आ हर बखन पूजे पाठ मे रहै छी। 11 बजे वाला मे 12 1 बजे मे खाइ छी, एक दाबि कऽ खाइ छी, वएह खेलहा रहि जाइ छी। कते दिना तू जीबी? तोरा जकाँ जवान छियै जे हम 20 बेर खेबै, खाइए पाछू तऽ रहै छी। लोक के कुछो बिगड़ता? केकर बिगड़? मरते राम खेलना के बाप दुख काटते के तऽ राम खेलना। कथी लए लोक मरबै? की बिगड़ते? एना अखनी हम मरबै रे? खेबे नहि करबी तऽ जीबी केना तू? खेबै, हमर खाना भगवान पूर्ति करै छै, गणेश भगवान। उ खेबे नहि करतै। पहिले दसमा गाय गाय के दसमा के बड़का पेट भए गेलै, पहिले भगवान। खेतै तब ओकरे की कहै छै प्रसाद हम कते पते काल में तोहर भगवान खाइ छौ कते काल? जिंदगी भरि तऽ लोगे के हर आ जोतलियै धन संपत्ति नहि ये करैया कमे कान ये तऽ गुजर कटबियो दैनी करे सब भगवान जाय हमरो धिया पुता मकान जो न खैहा जो न बुझली मकान घरमे बरंडा पर बैठे नहि दै छलै हँ जी मन उड़ा के तू राखि दै छी खबै छी बनाउ आँय, पूजो पाठ कए के या खाइ छी तऽ अङ्गनामे रहै छियै पोछन की खाइ छी असगरे हमर कनिया फुलचोभी बोर लगैत रहै छै अंगना घरमे लेकिन तोरो काने उछाल के था रहै छौ नहि तोहर था रहै छौ छौड़ा के बियाह कर ने दुनू बतंगी रहतै छौड़ा नहि हेतै हमरा के तऽ हम कहि नहि सकबो के तऽ तोहर लाडवा छियौ ने छोट बेटा छियौ ने नहि। बाप दुलारू से पाले ई कहै छियौ तोरा बियाह हेतै कए देबै अखनी केना फुरै छै लफुआ गिरी रे उ केना से दसना के पेट भरतै भैया कतऽ गेलै रे कैमरा लए गेल रहियै सटा में एक दिन के लगा देलकै 3 दिन। अरे एक दिन के बुक करना रहे तो हम ही ने तोरा कहिए जाए ला। हाँ। आ कोई कदे 15 दिन आइ जा ककरो बाबू के धारणा छियै हमरा नहि कहलकै जाइए पड़तै ताहि लए कऽ। जाइए पड़ै छै फोन आबै करै पड़ै फोनो लगैत रह। फोन मोबाइल स्विच रहे बिहार उठल रहे लाइन नहि रहे से नहि बुझै छी तू ए हाँ ई केना से हमरा गुजर चलतै अपन राज काज हमर लोग केना फुरै छै आ आ तू झोरा बैग लटका के ओकर नेट तार नहीं से बचा सुधरबही तू हे ककरो ने कुछो लेबही बाबा 2 पैसा कमेबही अपना पैर पर खड़ा अभी काल्हि बियाह कथी कए वाला काल्हि कथा से बात नहीं करतै? हेतौ। हैया या लिह एलिया। और सब कुछ गेल रहियै जटा चलि रहलै ने यहाँ के लड़ला छियै ने दिह जे कुछो कहै छै फिसिर फिसिर हंसा लगै छै दालि ले टमेटा कहै छै छोड़ देतै ने बाबू। 5000 रुपया देलकै 2 दिन दुनू टा तोरा चढ़े न छौ कोई नहि काम देतौ ई खोलू दुनू टा में कोई नहि काम देतौ बौआ तोरा ले चुप हो ते ये ले सटा उ थाकल है हाँ थाकल है गरम तेल क्या ले ओकरा सुलरि दिए मालिश क्या दिए 3 दिन ला नहि एते भारी कमरा के उठा के भरि राति एना एना घुरेना छै नहि तऽ नहि करना छै हल्लू के पैसा हमरा नाम प्रतिष्ठा बढ़े ने पूरी छै दसना के बेटा गामे गामे कैमरा लए कऽ बौआ ए, हमरा बाप मन बेटा नहि बाप पठे बाबू हमरा मन नहि पठे सुनू ना अहाँ दुनू बाप बेटा कहू तऽ कैमरा चलबै छै तऽ कोन बुरा वाला बात भए गेल तोरा नहि बुझै छह हम ही नहि बुझै अते छी दिना हमरा कुछो नहि छलै आइ सब कुछ भेलै ई कथी लए सब लड़ाइ? कुछ करे तब ने काम करै छै एकटा सीख बना दिए बाबू हमरा सीखा भवे नहि कतौ लटकेबै ए जे जिंदगी भरि सीखे मे रहबै यहाँ बड़ है एगो सामान राखबै सामान राखबै ले जो चल बगैर खिलाबै हनुमान टोरो के भरबै ओहिमे सामान राख हमरा जरा खाना खिया दे छै भूखल जान हँ, ई लिअ, ई लिअ। हे कहिया लए नहि छै जे तू खाना खिएबही आँखि वो भी खाना- में छै नहि देखै छी तू बड़ जागल छै तऽ की करतै जाओ बाबू हे जाओ चलू जाओ खाना चलू एके दिन मे हम झौरा उठा देबो ई सामान हमरा पतियाबै छी की कहबै तऽ हमरा पतियाबै छी जमान भेलै आब की कह हम रहै छी तऽ मुँह झाड़ि के बजै छी आ चलि जाइ छी तऽ बाबू हेगो जनैया हेगो बाबू खेलही गो तोरो के तऽ हमरा जे छी ने एक गोरा मारो आ सम्हारो रहै छै ने कनि डर तामस नहि देने रहबी तऽ बौआ जेतै युग खराब भए गेल छै हैं? युग खराब भए गेल छै हमरा दुश्मनी छै भाय से वएह तऽ कहै बाप वखत डांटैत रहै छै आइ काल्हि देखै छी छोड़ा सब गांजा पियै छै भांग पियै छै दारू पियै छै बाप के बाप नहि कहै छै भाय के भाय नहि कहै छै माय के माय नहि कहै छै ठोर पकड़ि के जाइ छै खींचै लए ए संस्कार होना चाही ने केकर बेटा छै तऽ दसना के बेटा तऽ छै संस्कार- केकर भाय छै तऽ रामखेलना के भाय वही छै। दुआरे हम धमकी देने रहै छियै कि नहि? छोट रहियै ने हमे रही ने डायरेक्ट जमा नहि जन्मलियै नहि कहियो कहियो एलहुँ उदहन नहि एलै आ वो की करतौ वा नहि ई नहि करतौ कुछो एहन चीज करतौ ने हाँ। जे कतौ भए के नहि राखतौ अच्छा ठीक है छै ले नहि कोनो बात दह खाय लऽ ओकरा ओए हम जाइ छियै कतऽ जाइ छी हमरा ऑफिस में काम छै अरे जल्दी सवेरे घुमि कऽ चलि जा वर्षा अरे बुनी के सुनू। कम छै चट से ना चले आब तऽ हेतै लिअ तऽ अरे तोरो ने कुछो ना नहीं बा बा की ने नहीं है कहलिए कुछो कुछो छोड़ा रुस गेलै नहि बजै छै बेसी की चाही नहि लेबै किछो नहि लेबै हमरा सब किछु छै फेर। सब किछु छै एकरा एकरा टाका पड़ि लगै छै ने लग यौ ओकरा लाथी ना ना या शर्ट हाँ ना ना ना, पैसा दही ना शर्ट ना ना ये तो बाबू पिन्है वाला के नहीं चाही आ पिन्हबै वाली के चाही फुलबै वाली लाडला दिया दियल ये छियै ने ओकरा चाही चल ना मुँह की ताकै छी कहै छौ खाली कहै जो ने खैया जो खैया रुको, रुको, ताकै। अच्छा ना ना एबै छोड़ दी नाम ऊँच हक्का न बूझ दसमा के नाम माटि में मिला के छोड़ि देलकै नमस्कार हम राम खेलन नमस्कार हम फुलचोभी नमस्कार हम दस ई वीडियो ये हम सब बनेलू हँ एगो मनोरंजन खातिर मात्रे बनेलू हँ वीडियो यदि वीडियो अपने सबके नीक लगे तऽ लाइक शेयर सब्सक्राइब आओर बेल आइकन घंटीके दबेबेटा करबै। नमस्कार। नमस्कार। जे टूटी फूटी हेतै ओकरा कमेंटमे जानकारी कए देबै।